एलकै नहि कखनी कहाँ हम ओकरा फोन कऽ के कहि देलियै आबऽ के लागी आ हमरे लेट भऽ गेल। बा ई के आ रहल है? ए, आवत है एकोटा तक कहू पट आ दिलवा ले गइल, आ दिलवा ले गइल क्रीम कलर के फराक वाली। रे छेड़ा रे, एके थप्पड़ लगतौ कनपट्टा में नै कि क्रीमे कलर निकलि जेतौ। आ हम प्रसादी समझ के खा लेबै, आ हम मारि सकै छी थप्पड़ नहि कोनो बात। एक के जंत नहि छै, आबै छै हमरा जिसकाबऽ लागी। तऽ जिसकाए देलियै तऽ संभावना है हमरा से प्यार करे के? हाँ है संभावना की, चलू ने जाइ छी हम घूमऽ जायब। संभावना है? हाँ है की। अरे बाप रे बाप, भगवान गोर लगे। हाँ चल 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 घूमऽ चल। चल। टाइम दऽ दिया, टाइम के कोनो वैल्यू नहीं रखे, जेना हम की रहिए नहीं रहिए कोनो वस्ते नहीं। देखिए आब अबो करे तऽ अपना भाई के लऽ कऽ अबै, भाई के लऽ कऽ आना कोन जरूरी छलै? हमरा तऽ दिमाग सनका देलकै आब। एकरा लग कथी करे लिया, आ चलू ने, ने चलू अपना सब। या ना तब एकटा बात कहू तऽ अहाँ एलियै तऽ ठीक है, ऐसा पचरी के लऽ के एलियै अहाँ अपना भाई के? हे हे, कनि मुँहे से मारि के, हम ओकर भाई नहीं छियै। आयो अहाँके भाई नहीं हेतै किया ये? ये ई भाई नहीं है, हम अबै छलियै नहि तऽ ई हमरा पटबै छलै रास्तामे, तऽ हम कहलियै चलू घुमि फिर के ई अबै छी तऽ यहाँ लऽ कऽ एलियै। हे, कथी बजै छी अहाँ? अहाँ लए इलाज करबै लऽ कऽ एलियै, दू चारि थप्पड़ लगाउ ने। देखियौ, अहाँ से हम एकेटा चीज कहऽ चाहै छी, एकर जीजा छी, आखिर में केओ छी तऽ अहाँ चलि जाउ घरे। हटू ताहि कथा अरे। से जा, आ हटू ना, हटू ना। अरे कही रे बा। तू कतऽ आयल छी से तोरा पता हौ? हाँ आयल छियै छौरी के लगे घूमऽ, कोन बात है से? सर छौरी तोरा जने घूम नहीं आल हो, ई छौरी हमरा लागी जाय आल है। आ तोरा जे सार पछा करबी त तोरा साथे लगा ले आ तोरा मार खियाबे के लागी जे लेल। भने कुटू एकरा बढ़िया से, बड़ हमरा देख के गाना गबाइ छली। हो तू के छ पहिने कह दना तो मारिया। अब पूछ ना त सार देह में हाथ लग आगे सर रे बाबा बाबा, मना त केसो नहीं सार। सुन आय ए छोरी के बॉयफ्रेंड तू जा। हां त हमरा केला फंसा के लाइव लेलके या? इहे मुक्का खिबे के लागी। चल निकल निकल। डबल पर से लात हटावे ने कनी। ओ ये अबा दू चार थप्पड़ आरो मारो ना हमरा, भऽ गेल भऽ गेल सार। भाई के गेल। एगो बात कहू? कथी? अहाँ हमरा से प्यार करऽ अबै छी कि अहाँ हमरा पहलवानी लड़ाबऽ अबै छी? पहलवानी के बात नहीं, हम अही ला अबै छलियै। कोन ठीक छाड़ा रहती कसगर तऽ हमरा धो देत। अहाँ के केना धो देतै? आ हम नहि छी, हमहूँ दू चार थप्पड़ लगा देती ने। छोड़ू बात, आउ बैठ के प्यार वाला बात बतियाइ बैठ छी। आउ ने। विश्वास तऽ हमरा अपनो आपमे नहि भऽ रहल है, अहाँ सनक एते सुन्दर एते बढ़िआँ आदमी केना हमरा लाइनमे चलि एलै? चलि एलियै तऽ भऽ गेलै, छोड़ि दियौ ने ओ बात सबके। ए, लेकिन हे केना के कहू, सचो कहै छी अहाँ सब पर तऽ हमरा विश्वासे नहि भऽ रहल यऽ। कैला? कैला कि हमर घरवाली एते खराब मिलल है तऽ हम सोचिए साला हमर नसीब खराब है, जेहन तेहन थपा गेलै ओकरा झेल रहल छी। लोक भेटी तऽ प्यार मोहब्बत के बात करी, घूमऽ फिरऽ के बात करी, अहाँ अपन घरवाली के बात लऽ कऽ बैठल छी। बात से नहि छै, अहाँ तऽ बात नहि बुझै छियै। हे अहाँ जे आबै छियै ने तऽ अहाँके बड़ाइ करै छै, हमरा फुर्सते कहाँ मिलै छै। मन करैए दू घुमनाइ फिरनाइ छोड़ि दी आ बैठल रही पजरामे सटिके, बैठले के बैठले बैठले के बैठले तेना बुझाइत रहै। ये आँय? तऽ हम अहाँके कहाँ कहै छी घरे चलि जाय लागी, बैठले रहू ना। एगो बात करू ने। कथी? काल्हि अपना सब फिल्म देखै जेबै। फिल्म देखा? हाँ। हाँ चल। भरि दिन अपना सब ओनिए रहब आ साँझके हम अहाँके घरे तक पुरा देब। होतै। होतै ने? आ अहाँके जे लैके होतै ने से हम कीन देब, लेकिन पाइ अहूँ लऽ के आयब। आइ ये हम पाइयो लऽ कऽ आयब? नहि नहि नहि, जा बजा गेल हे। आ घरमे अहाँ कनि बेसिए टाइम कहि के आयब, बुझलियै? हम 9-10 बजे रातिके अहाँके जे घरके पार धार यऽ ने से हम टपा देब। होतै, लेकिन घर तक छोड़ऽ जाय पड़त। तऽ घरे जायब तऽ रह देबै रातिके? हमर घर वाला बाहर रहती ने तऽ अहाँके रहू देती। नहि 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 नहि, लेकिन तब बजर खसुआ घरे उगरने है, नहीं जाही। धारे तक हम छोड़ि देब, आबि जायब। होत तऽ बहिन सब कोइ हेतै तकरा लऽ ले हे, लेकिन छोटका बच्चा सब लऽ कऽ नहि आयब। तऽ बहिन के लऽ कऽ हम कैला आयब? अहाँके मन में कथी चले से कहू तऽ। नहि कुछो। अच्छा अच्छा ठीके छै, अहीं असगरे आयब, लेकिन एबे टा करब। होतै। होतै ने? होतै, जाउ जाउ भाइ। रहि जाउ। करे यार कथी करू, लोक सब सार सब नाला पिया सब ओना है कि फेर बादमे देख लेते हमरो घरे दिक्कत। होते तऽ लू ने हम जाइ छियै। होते जाओ बाबू। सिनेमा तऽ कहलियै देखबै, लेकिन काल्हि पाइके तऽ व्यवस्था कर। जाइ छियै एगो मुर्गा बेच लेबै घरके, मौगीके पतो नहि चलतै। ए तेरीके देखल जेतै। कथी कहू, हमर मौगीके चाइल रातिमे जे ओते फोप काटत जे सुतऽ नहि दैत रहैया हमरा। तऽ फोप काटैत रहियो तऽ मुँहमे कपड़ा कोचि दियौ ने। ए आब कहियो चुट्टा परानी लगा देबै नाकमे। अच्छा ठीक है, एगो बात छोड़ू, आ भेट अयली हमरासँ, बहुते खुश छी हम। आइए तऽ आइए टा भेटै लए अबै छी कि सब दिन भेटै लए अबै छी से आइए खुश छियै? 2-3 दिन के बाद मिली तैं खुश छियै? दोसर दिन तऽ गाछीमे भेट घाट, आइ एखन अपने खेतमे छी ने। ये देखियौ ने कते ठंडा मौसम छै। कहली कि से चलू ने कतौ बाहर घूमै लए। घूमऽ जेबै? हाँ। लेकिन पैसा कहाँ यौ? ओ लेबर में काम कर छी, 700-800 रुपया होय है घरे तऽ में। पैसा कहाँ टेंशन कैले सब दिन करै छियै? आँय, पैसा हमरा लग है कि नहि? ए हवे ने। हाँ तऽ हमरा लग है पैसा की एक बेर कहबै कि मर्दवा के से हमरा एते ढुआ चाही तऽ चट्टे दऽ दै, एको बेर सवालो जवाब नहि करै। एना करै छी। हाँ। तऽ काल्हि जाइ छी दुनू गोरा घूमऽ। कते ढुआ लियै तऽ भऽ जेतै? ए लऽ लेब 9-10 हजार रुपया। 9-10 हजार? आइए हम तऽ पाठिए बेचने छियै तऽ 8 हजार रुपया हमरा लग है। पाठी ने? हाँ तऽ 5 हजार मर्दबो से मांगि लेबै तऽ बेसी के रहतै ने तऽ बढ़िआँ रहतै घूमऽ। तऽ ठीके है, लिअ ने, साँझो पड़ल जाइ है, बुझलियै? जाइ छी हम, मर्दबा खोजैत हेतै घर। हाँ होती, लेकिन व्यवस्था करब। अच्छा लिअ तऽ हे, निकले से पहिले फोन करब, बुझलियै कि नहि? होती। हमहूँ चटे निकलि जायब। होते होते, जाओ। हेतै, लिअ, जाइ छी। जाइ बाय। छी। हाँ अच्छा ठीक है, ओहनो ई धनिक मनिक है, ओकरे पाइ खर्च होतै, हमरा घूमऽ में कथी है? ठीक है। केना यौ, हमरा टोला सब चलि एलह? आ तू ककरा टोला से अबै छह? हमरे टोला से अबै छह ने? ए, से तऽ तोरा सब बात बुझले छौ तऽ। रौ, एना केना भऽ गेलै? तोरा हमरा टोला में आ हमरा तोरा टोला में, ई कोन बात भऽ गेलै? ए, सब भगवान के लीला यौ। हाँ, से तऽ भगवान के महिमा अपरम्पार है। तोरा या हमरा होइ छै ने दै वाला, जहिया दै छै ने छप्पर फाड़ि के दै है, से दऽ देने है रौ बम्पर अपन। केना छै हाल चाल तऽ कह ने। हाल चाल बड़ बढ़िआँ। ओतहि गेल छली, बुझलियै? हाँ। आ तोरा घरके पछाड़ीमे गाछी सब नहि हौ टोला वाला? हाँ हाँ। ओनी गेल रहियै, 1-1.5 घंटा रहलियै, बातचीत केलियै, एगो बात फिक्स केलियै, बुझलियै? कथी? काल्हि हमसब जाइ छियै फिल्म देखऽ। फिल्म देखऽ जाइ छ? हमहूँ दुनू गोरा घूमऽ जाइ छियै। ए, तूहू घूमऽ जेबही? हाँ। रौ, तऽ एना करबही तऽ नहि हेतौ। कथी? हमहूँ फिल्म देखऽ जेबे करबै आ तूहू तऽ घूमऽ जेबही। कैला जे घर गाम से बाहर जेबै ताहि दुआरे ने। हाँ हाँ। दू आदमी संगे चलै छै आ चारि आदमी रहबी ने तऽ पूरा झमटगर रहबै आ बाजारमे चलबै ने तऽ लोक कहतै, देखी लैला मजनू आ हीर रांझा जा रहल छै। हाँ, सही बात केहन छै। लगलो विचार? विचार हाँ हमर हाँ, तोरा विचार में हम तो सहमत छियै। है ने? हाँ। तऽ तू अपनो बाली के बात कऽ ले, हम अपनो बाली के कहि देबै। हालांकि ओकरा कहलियै हम फिल्म देखऽ जेबै, लेकिन पहिले सब आदमी गाछीमे भेट। कतऽ भेटबै? ओ गाछे में भेटबै। नहि, तोरा टोला में नहि, हमरा टोला में डगर के ओहि पार जे गाछी हो एगो हाँ। बाजार जाय वाला, ओहिए दू आदमी भेट आ तकर बाद बतिया के संगे चलब आ 9-10 बजे तक ओकरा सबके घर में छोड़ि देबै ने। दिन भरि, दिन भरि टाइम छै। होते होते, ए ठीके है, तऽ लाना जा, हम फोन करबी होते। हाँ तऽ फोन कऽ कऽ दिअ, हमहूँ फोन कऽ देबै, लेकिन ओते भेट काल्हि। होते। 10 बजे भेट, सबेर सकाल, बुझली? जते जते बेसी टाइम रहतौ ने। हाँ। दोनो बात। जा ना। भोरे भोरे चलो छिलमिला के भगली आ काल्हि खुआ बड़ सिंगर के जनमल बनी सीधा गीत गाबऽ लगली। हमरा देख कऽ एके दिन के मारि में तऽ सुधरे गेली कुत्ता छौड़ा। ये। आँय? हमरा एहि घोघ में से कुछो नहीं सुझाय, उघारि लो। आँखि बंद कऽ के रहू ने, हम हाथ पकड़ि कऽ लऽ जेबै ने। कैला देखैके छै से? मीता आबै छै तऽ पहिले ओकरे मुँह देखा देबै अहाँ। पहिले मिताइन के देखबै आ तब अहाँके मुँह मिता के देखा देबै। बाते नहि बुझै छियै। रहू ने, आबै छै। अभी नहीं आयल तले हम उघारि लेती। ए, चुपचाप झपने रहू ने। झिटे कनि होइवला ने बात सब करे मने उघारि लेबै, उघारि लेबै आ गामके लोक देखतै, कथी कहतै? एना झपल छै तऽ कोइ पूछतै के छियौ कनिया रहौ तऽ कहबै हँ आ मुँह जे चिन्ह लेतै तब जूता लगा मुँह फुला देतै। लाउ, आबै आबै। चलू ना झूठ खोरी के। ये मिता। हाँ, क्या है? अहूँ मुँहे झाँपि के आनलियै मिताइन के? ए तऽ कथी भऽ गेलै? यौ महाराज, हम तऽ सोचलियै पहिले अहाँ वाली के देखबै आ तकर बाद अहाँ मिताइन के देखती, लेकिन तऽ अहाँ तऽ गड़बड़ा देली रे तेरी के। अच्छा ठीके छै, नहि कोनो बात, आब देख लेबै ने। नहीं नहीं, पहिने अहाँ वाली के देखब मिता, तब हमरा वाली के अहाँ देखब। आ देखियौ, तेना नहि हेतै मिता, एना करै छी। कथी? एके बाजी दुनू आदमी अपन अपन के मुंह उघारै छै बुझलियै अहाँ अपन के उघारू हम अपन के उघारै छी तब ताहिके बाद ई देख लेबै ने हँ हँ तऽ उघारू ने लिअ लेकिन सुन्दर तऽ अहीँके मितिन हैत छै ए अहूँ के कते नीक नहि देखै छियै लिअ ने तऽ बेटा आँय? आउ ने तऽ आउ ने पर आबै तब की ए लू ने ये घुंघटा उठा लो ले उठाउ तऽ ये अहाँ कतऽ आयल छियै एनी? ए गे तू कतऽ आयल छी हे तोरा दिमाग झुक नहीं चुकल कुछ कत हमरा हैं कथी भेलै कथी के दिमाग नहीं हमरा हैं? तू मिता संगे केना आयल छी से कहत हम मिता संग एलियो तो तू मितिन संग कथी ले एलही आँय गे गोग वाली तू के लाइली तो तू कै लाइली मर्दाबा हम वही लाइलिए यो मिता आय एनी आब जा कथी हमरा भी भरि टोला में दोसर नहीं भेटले हमरे कनिया मिलल अहाँके है तऽ अहूँ के नहि भेटल जे हमरा कनिया के लाइन मारे छली हम कथी करी तुरंत पहले के मर जो ना सारा धुआं नहीं तो जब मिता छोड़ तो कहियो भेटो घाट करे ना छलिए ओकर घर के लोग से। मिता नहीं छियै ओहि टोला के छियै ई हम ओहि टोला के तऽ गाँव के छलियै पहिने तऽ चिन्ह जान भेल छलै कोन मिता के बात करी आँय? एते खातिर ओकर बहू के फुसियलिए आँय आगे तऽ हम तऽ मर्दाबा छी तऽ हम मर्दबा के काम ले चलू फँसि गेलै फँसि गेलै तू केना एकरा चक्कर में पड़ि गेली नहीं नहीं मर्दबा फंस सके छै आ मौगी नहीं फंस सके छै ना तोरा तऽ घरे जाके थोड़बो चल न तऽ घरे हमरा कथी के थुरबे तू नहीं आयल छै मौगी जोरे तोरा तऽ हम वही थुरबू तू हमरा घरे जाके की थुरबे रौ इने सुन कह ना देखी अभी कुछो नहीं भेल छै बुझले ने अभी गाम से बाहरो नहीं गेली हाँ से तऽ नहि गेला ऐसे पहले कतौ नहीं ने मिलल छी नहि अपन शपथ खाइ छियो बातचीत करने छी भेट घाट नहि करने छियो तऽ ठीके छै एगो बात सुन ई बात ककरो कानो कान में नहीं जबक चाही बुझली कि नहि अब देखी अपन अपन के ले आ घर जो ताहि दुआरे कहै छी रो अपना गाम ठाम में दोसर कनिया पर बुरा नजर डाल दे तऽ ई अपने कनिया में पड़ै छै जुलुम भऽ नहीं नहीं बियाह भेला के बाद दोसर कन्या पर नजर डालते कैला आय तू गेल छिछियाल तब ने हम दोसर मर्दवा ले गेली आय हमरा तू एको बेर भेलुए न कर छली घुमै फिरबै ले लऽ जाइ छली हे भैया हे भौजी के लऽ कऽ जा हम जाइ छी जो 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 कतऽ जाइ छै मर्दाबा तोरा चल ना आइए ई छोरा के कनि हमरा के भाबो हेतियै नहीं तो भाबो नहीं हेतै तऽ कथी आय लाज नहीं है निर्लज्जा चुरुम पानि लऽ के मर जाऊ ना जुलुम भऽ जेतै चल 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 घर अब में मारा तऽ तू के ले आएल आ तू कैले आयल छली आय तोरा छोड़ दो तो कोई तऽ मतलब हम जेना जेना करने फिरबै तेना तेना तू करने हाँ तो फिरबी कैलन ने आय कैलन ने तू रहबे त हम उड़ रहबे। चल तोहर बाप के कहै छियौ फोन कबो उड़ै छौ बेटिया ए, तोरा तोरा मतार के कहै छियौ तोरा छोड़ देबो।